नमस्कार, प्रणाम, गोर लगे छी। हम राधे भाई उपस्थित छी पुनः अपने लोकनि के बीच हास्य व्यंग के संग, राधे भाई के रंग और राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के प्रस्तुति अपने लोकनि एखन सुनि रहल छी राधे भाई के अपन आवाज में। और जाहि आवाज के अपने लोकनि एतेक प्रेम दिलिए, प्यार दिलिए, जा आए राधे से राधे भाई। हाँ, ई भाई जे लगलिए अहाँ सब हमरा नाम में, तो बहुत लेडीज सिंगर सब, बहुत लेडीज सब हमरा मजाक उड़बैत रहे छथि। और राधे भाई, हट, अहाँके भाई के ना हमर कनियो एक दिन हमरा कहि देलक भाई, तऽ हमरा सोचऽ पड़ि गेल जे नहि, आब एकर काट ताकऽ पड़त। जखन हमरा कनिया हमर भाई कहि रहल छथि तऽ हमरा तऽ सोचऽ ने पड़त। तऽ हम ओकर फुल फॉर्म निकाललियै। बी से बेस्ट, एच से हस्बैंड, ए से अवेलेबल, आई से India. Best husband available in India, it's called भाई। सीख गेलहुँ अहूँ सब? जय जय। तऽ हमर कनिया एक दिन अहिना हम मोबाइल पर मे रहियै बातचीत करिते, ओ बेचारी हमरा, हम कहलियै ये आइ भूख लागल यऽ, जलखै नहि भेटतै? हमरा कहलै जे हँ, बनि गेल छै। हम कहलियै दिअ ने किछो। ओ दऽ गेलै बेचारी, टेबुल पर मे रखलकै। हम मोबाइल पर मे चैटिंग करैत रहियै, कियाकि आइ काल्हि तऽ आब लोक मुँह से कम बतियाइ छै, आङुरे से बात होइ छै। तऽ हम चैटिंग करिते करिते कनियाके कहलियै ये जलखै दऽ जाओ। ओ बेचारी टेबुल पर दऽ गेलखिन। एना कऽ मोबाइल पर में बात करते करते एना पाछा हाथ के लिए रोटी तोड़लियै, डुबेलियै, मुँह में देलियै, स्वाद नहीं पेलियै। हम कनियाके कहलियै ये ई जे 15 15 20 20 हजार रुपया जाइ छै राशन वाला, एहि दुआरे जाइ छै कि जाइए ने नून बुझाइए ने तेल बुझाइए ने हल्दी बुझाइए ने मसाला बुझाइए, एने बनै छै दालि तरकारी? घर में से निकलले, हमरा हाथ से सीधे मोबाइल छीन लेलकै। कहलकै अहाँ ठीक से देखियौ, तऽ अहाँ दालि तरकारी में डुबा कऽ खेबै तखन ने स्वाद बुझात। अहाँ तखन से तऽ मोबाइल में लागल छी आ पानि के गिलास में रोटी डुबा कऽ देखा रहल छी। हौ बाबू, ई मोबाइल छै बड खतरनाक। अहिना ओहि दुपहरिया में रही पड़ल, हमरा कहलथि ये आइ मोन होइ छलै लड्डू खैतहुँ। हम कहलियै धू, खेबो करब तऽ लोक रसगुल्ला खाइ छै, रसमलाई खाइ छै, बर्फी खाइ छै, खेबो करब तऽ लड्डूए? तऽ हँ, आइ मोन होइया लड्डू खैतहुँ। हम कहलियै केहन लड्डू खायब, बाजू? तऽ ये मोन होइ छलै कि लड्डू खैतहुँ बूंदीवला। हम कहलियै बूंदीवला लड्डू खैतहुँ? अच्छा ठीक छै, हम ट्यूशन पढ़बै लए जायब ने तऽ साँझमे जे घूमब तऽ हम लेने आयब। हमरा कहैया कि जे ता धरि तऽ हमर मुँहके स्वादे उतरि जेतै। हम कहलियै कि जे ए तऽ अहाँ खातिर एहि दुपहरियामे हम मरै लेल जाउ? हमरा कहै छथि नहि, आब तऽ मोबाइले पर नहि अबै छै। हम कहलियै अहूँके बुझल यऽ? तऽ हँ, हैया लिअ ने, नम्बरो यऽ हमरा लगमे। ओ नम्बर लगा कऽ हमरा देलखिन, हम नम्बर लगेलियै। ओम्हरसँ एकटा लड़कीके आवाज एलै, मिठाइके दुकानमे आपका स्वागत है, मिठाई के लिए कृपया एक दबाएं, नमकीन के लिए कृपया दो दबाएं, मावा के लिए कृपया तीन दबाएं, हलवा के लिए कृपया चार दबाएं। हमरा मिठाई चाहिए, मिठाई के लेल हम एक दबा देलियै। उम्हर से फेर कहै छै लड्डू के लिए एक दबाएं, रसगुल्ला के लिए दो दबाएं, रसमलाई के लिए तीन दबाएं, बर्फी के लिए चार दबाएं। हमर कनिया के फरमाइश रहे लड्डू, हम लड्डू में दबा देलियै। फेर ओ लड़की कहै छै बूंदी के लड्डू के लिए एक दबाएं, बेसन के लड्डू के लिए दो दबाएं, मावा के लड्डू के लिए तीन दबाएं, मोतीचूर के लड्डू के लिए चार दबाएं। हमर कनिया के फरमाइश रहे बूंदी के लड्डू, हम एक दबा देलिए। फेर उम्हर से कहै छै 1 किलो के लिए एक दबाएं, 2 किलो के लिए दो दबाएं, 3 किलो के लिए तीन दबाएं, 50 किलो के लिए चार दबाएं। एहि बेर भऽ गेलै हमरा से गलती। हमरा से गलती ई भेलै जे नहि हम एक दबेलियै, नहि दू दबेलियै, नहि तीन दबेलियै, डायरेक्ट चारि दबि गेलै। आब चारि जे दबलै तऽ 50 किलो लड्डू बुक भऽ गेलै। हम कनियाके हाँय हाँय के आवाज देलियै, ये दौड़ू, ये जुलूम भऽ गेल। तऽ की? हम कहलियै 50 किलो लड्डू बुक भेल। हमरा कहै फोन काटू। फोन काटि देलियै। आधा घंटा के बाद वएह लड़की के आवाज एलै, सर आपने 50 किलो लड्डू का ऑर्डर दिया था, अपने घर का एड्रेस बताएं। हम कहले नहीं मैडम, मैंने नहीं किया था। एते फोन हम काट। फिर 10 मिनट के बाद फोन आयल, सर आपने अपने घर का एड्रेस नहीं बताया। हम कहले मैडम सुनिए, मैंने फोन ही नहीं किया तो मैं घर का एड्रेस कैसे बता? नहीं, इसी नंबर से फोन आया था। हम कहले ओह, आब एकरा से पिंड छोड़ाबऽ लेल हमरा किछु करऽ पड़त। हम कहले मैडम, मैं कुल 15 भाई हूँ, और पहला से बात करने के लिए कृपया 1 दबाएं, दूसरा से बात करने के लिए कृपया 2 दबाएं। 9 तक पहुंचलिए कि उम्हर से फोन काटि देलकै। हम कहलिए दत्त तरीके जो भोगलू कल्याण। तो बाबू ई ऑनलाइन हाँ ऑनलाइन लड्डू छै। आ नवका एपिसोड में हम आबि रहल छी मोबाइल पर में अपने लोकनि के बीच ऑनलाइन नमकीन लऽ कऽ टनाटन स्वीट्स के संग राधे भाई के रंग हम अपने लोकनि के नमकीन के बारे में सुनायब। ऑनलाइन नमकीन हमर साउस के खाय के मन भेल रहनि आ ओ कहलखिन तऽ केहन नमकीन खेलखिन ओ हम अगिला एपिसोड में बतायब। ता धरि के लेल जय मिथिला, धन्यवाद।